हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम अहाँ सबके बीच B P S C tier 4 के तहत अहाँ सबके बीच जे छै से हम 10 गो क्वेश्चनके प्रैक्टिस सेट एलहुँ हेँ। तऽ अहाँ सबके जो नीक लागए तऽ एकर लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। ई हम कहै छियै B P S C tier 4, ई U G C NET, state आदि जे परीक्षा होइवला छै प्रतियोगी परीक्षा, सबके लेल ई उपयोगी सिद्ध हैत। ठीक छै, अहाँ सब जे छै से एकाग्रचित भऽ कऽ सुनै जाउ। तंत्रनाथ झाक रचना छनि तऽ मुश्री झा। रघुनन्दन दासक महाकाव्य छनि सुभद्रा हरण। लक्ष्मण झा लिखने छथि गंगा। बाबू साहेब चौधरीक नाटक अछि कुहेस। देशकालके लेखिका छथि तऽ ई नीता झा छथिन। लिली रेक रचना अछि Lali Gurosh. Folk literature of मिथिलाक रचना केने छथि तऽ ई जयकान्त मिश्र केने छथिन। हरगौरी विवाहक सम्पादन केने छथि रामदेव झा। शंकरदेव नाटककार छलाह। असमक नाटक युगसँ अभिहित अछि मध्यकाल। तऽ हम अहाँ सबके बीच ई प्रैक्टिस सेटके चलाबै छी, तऽ अहाँ सब जे छै से एकरा स्मरण राखू आ नहि तऽ अपन जे छै से कॉपीमे, नोटबुकमे लिपिबद्ध करै जाउ। एहिसँ अहीँके फायदा हैत। अहीँके आबैवला दिनमे जे परीक्षामे आबैवला परीक्षामे जे क्वेश्चन बनि जायत तऽ अहाँके लेल ई उपयोगी सिद्ध हैत। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से प्रैक्टिस करू। हम फेर जे छै से कि काल्हि प्रैक्टिस सेट लऽ कऽ उपस्थित हैब। तऽ ठीक छै।